नानी गाँव जाइ छी माई के साथे, मामी के छै भलाई। अरे नानी गाँव जाइ छी माई के साथे, मामी के छै भलाई। ए 2 महीना के बादे मामी बियाई, अरे 2 महीना के बादे मामी बियाई। अरे एहनो गीत गाबै जाइ छै, लोक सुनतौ तऽ की कहतै? आँ जे मामी के लेल केहन गाना गाबै छै रे, नानी गाँव जा रहल छी ने रे, सुनतै तऽ की कहतै जे देखी तऽ फल्लाँ के बेटी के बेटा केहन छै। आँय एना कोनो बोललै हँ? ये तो 2 महीना के बादे ने मामी के बच्चा हेतै। रे बच्चा तऽ हेतै, हाँ। लेकिन ई बात चुप रह, तू धिया पुता छी, एहन बात किया बाजै छी मामी के? आँय बजबै नहि। तें ने जा रहल छियै मामी के देखै छियै गोद भराइ मे, एना नहि बाजै छै रे बाबू, ठीक छै? आ ओतऽ जादा लुबुर लुबुर नहि करिहे, काम काज के घर रहै छै, बहुत सारे सर कुटुम्ब सब अयतै। हाँ। सुनलियै हन कि मामा कहाँ दिना पूरे गाँव लऽ कऽ बहुते लऽ कऽ भोज करि रहल छै गोद भलाई मे। हाँ, आ अलिया बहुते टोली आदमी मे। सब अयतै बौआ रे, तऽ ताहि दुआरे एन्ने ओन्ने लुबुर लुबुर नहि करिहे। आ ओतऽ जे हलुआइ आर दूरा पर खाना आर बनेतै नहि गे। ततऽ नहि जइहे कुछो कुछो छुए आर ले। एगो बात कहियो तोला? हाँ रे बेटा, बस। ये हम 2 महीना तक ले जेबो हम नानिये गाँव में, हाय। मामी के बच्चा जब हो जेते ना तब हम छठियाल से पूजा के एबो। अरे अब अब एतऽ जे छै से रहबी तऽ फेर पढ़बी नहि, पढ़ाइ तऽ तोहर सबटा छूटि जेतौ। चुपचाप चल। पढ़ाइ कथी छूटतै, ओतऽ पढ़बै छिले तऽ मामा के कहबै खरीद के आनि देला आ ओते पढ़बो की। रे हम अयबै बस, आइ गोद भराइ भऽ जेतै आ काल्हि खुना जे छै से ओतऽ से अयबै चलि अइहें रे बाबू रे। अखन पढ़ लिख तकर बाद तऽ नहि, नानी हमरा छेबे करे। हमरा शौक लागल है छोटका बच्चा के हम खेलाय। देखी। ओ तहिया से जे हमरा कनिया के पेट में धिया पुता भेलै हन, तहिया से अपने से जे घर अंगना के काम काज खाना पीना सबटा चीज बनबे पड़ैया। आ डॉक्टर कहलकनि कनिया के जो है ज्यादा भीड़ उड़ वाला काज नहीं करने देना, नहीं तो कुछ भी हो सकता है। ताहि दुआरे हम अपना बहू के घर में कहलियनि आराम करू आ हम जे खाना पीना बना कऽ तब खुआएब अहाँके। यै जा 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 जा, ये यहाँ किया उठि गेलियै आ एतऽ आबि गेलियै? आँय कहलियै कनी काल हम अहीं लग बैठतौ, ओहि लग किछु मदद करि दिती अहाँके हम। अखनी अहाँके बैठे उठे में दिक्कत होइए, अहाँ आराम से पलंग पर चित्ते पड़ल रहू। डॉक्टर साहब कहलकनि जे आराम के जरूरी है। किया यहाँ बाहर भीतर कहैत रहै छी का? एतै बैठती अहूँके मदद भऽ जायत, हमरो मन लागल रहित। नहीं नहीं नहीं, एहन बात नहीं, एहन बात नहीं। हम नहीं चाहे छी के जे 2 पैसा के जगह 4 पैसा लग जाए। जा जाओ जा, आराम करू, आराम करू, वहाँ अपने बना लेब खाना पीना। जाओ ना, जा जा, ओरिया का जाओ, प्यार बार का जाओ। हाँ। मामा, मामी गोल लगै छी। नीके रहू। हाँ। अहाँ नहि झुकू झुकू, बाप रे। ओ मामा। अरे भेगना। देखियौ ना। ओ ओ मोगी जका की खाना बनबै छहो, गोल लगै छी। आ ए ले बाप रे। खुशी देखो। देखी ई, कतेक आदमी एने आबै, एने गल्ला आबै। करै छै रे बौआ। देखलही तोर बेटा मुंह हमर जुठा देलक से। रे भगना केकर छै तोरे ने कहलियै कि जे तू चूल्ही तर बैठे छी। आँय की कहै छै, जहिया से हमर बहु पाक में पड़लै आ पेट में धिया पुता के बात सुनलियै तहिया से बुझी बोलू घर ना। अंगना के सबटा काज हमरे करे पड़ै। जा आ सर कुटुम्ब आर नहि एलखुन हन? दीदी तोर केकर तू नाम लै छ गे? आँय कनिया देखी। धोछिया साउस अखन तक नहि आयल हन तऽ। ए, सुनलियै की? आराम से बैठत। सुनलियै कि ओकरो पेट में धिया पुता है। के दाइ के दाइ, पूजा। तोरा साउस के जे छै से बच्चा होनहारी छौ? फोन केलियै जे आबियौ ने जे माय, तऽ कहलकै नहि हमरा अपने आयल हम करै छी का जे है। हाँ, जे घड़ी नहीं भेलन से घड़ी अरे बुझियौ। बौआ। अरे टोली में मामा के छौच बिया है, मामा के छौच बिया है। ओए ओए हल्ला किया करै छी? कैला हल्ला करै छी? बच्चा छै रे ओना। इधर देखियौ ओकर बेटी पाख में पड़ल है आ उधर ओकर माय है पाख में पड़ल। तऽ तोहर साउस जे छै से अखन तक बच्चा होइते छै तोरा साउस के? ओकरा बेटी के आब लोक बेटी जमाय वाली के बच्चा हेतै। जे अरे, की कहै छै, कए की गो कहै बच्चा छै? छै जेना भेलै रे? जे ई जे होतै से बर्मा बच्चा होतै। गे दाइ गे दाइ, अरे सरकार कहै छै जनसंख्या पर कम कंट्रोल करै लए, कम करै लए, आ तोहर साउस जे छै से बढ़बैते जाइ छौ रे। पूरा गाँव के जे छै से एक एके गो जे छै से बसैतौ की? बसल जी नहीं ना मानै है। तते ने मामी, बच्चा चलू ना तोहर साउस ग्वाले के में पूरा बतियाइ गाँव छी। के लगतै भाला। चलू ना ग्वाले में। कनिया हाँ। कहलहुँ की आ ओला आइ काल में जखन रसम हेतै तखन ई चूड़ी पहिन लेब। अच्छा। हाँ। अरे आ चल ई ना गे। साड़ी छै, देखै छियै? हाँ, ई साड़ी सब मामी छै, के लऽ अन्य जाइ छै सब माय। छै। सिंगारो के सामान आर छै, लऽ जाउ घर में रख। ठीक छै। मामी के गोले में जाइ छै बतियेबै हम मामी। हे, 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 मजा हे, करियौ। हे, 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 अखनी तू घर किया जबही रे? अखनी तू घर किया जबही? हैं? किया? अखनी मामी लंग उठे बैठे के नहीं है तोरा। बेचारी कहलकै जे धक्का धुकी नहीं लगे के चाही आ भीड़गर काज नहीं करे के चाही। हाँ, ताहि दुआरे तू मामी लंग नहीं जो। अरे बौआ, एने एने। तऽ एतऽ बतिया सकै छियै ना, मजाक कऽ अच्छा, सकै छियै। बैठ। अब तऽ बतिया सकै छै, कियाकि हम ओकर से छियै तऽ डॉक्टर हमरे मना कऽ देलखिन कि अखनी बहु लग नहीं जाना, ना उठना, ना बैठना, ना हाँ हाँ करना, ना ही ही करना। तऽ तू किया जेबही? आँय? अच्छा। मारे बतिया, घर मारे में ले बतिया। हरा एने सुन बौआ, हाँ। कहलियौ कि जे देखी तू बाबै छी तऽ हमे जे चूल्ही तर जाइ छौ, हम बना लै छियौ खाना। आ तोहर बहिनो आर नहि एलखुन हन? कहाँ एलै, कहाँ एलै? तऽ बहिन तऽ हमही भेलियौ रे, तोहर फुआ रे। ये वएह है, तू नहि आयल। ई की अइ? मामा लग नहि रहै छियै? नहि अइ, जहिया से हमरा पेट नहि भेलै ग तहिया से कहाँ रहै छी मामा लग। अरे ओ तऽ तू- बथान पर सुतै छथिन अपने। घर में नहि छुतै है? हम ही नहि सुतऽ दै छियै। ओ चाहै कि घरे में सुतू, लेकिन हम नहि सुतऽ दै छी। अरे तोली में अहाँके बड मन लगै सब बात बाप रे पूछै बाप। में। अरे मन नहीं लगता है, आखिर में मामी छियै ने हमार, ताहि दुआरे। ओ ताहि दुआरे मजा आइए। खुशी मजा करे के अहाँके ई आदत। ई बच्चा कहिया निकलत? कैला अहाँके बड़ जल्दी या। ओ से किया? ए हम खेलेबै ने कोला में। ओ खेलबै दुआरे, हमरा तऽ कुछ औरे लागल। गै माय गै, अब जहिया निकलतै तहिया निकलतै, टाइम होतै तहिया। मामा कतऽ चलि गेलै? की भेल? नहि कुछो मामी, नहि कुछो। साला के खैनी खाइ लए मन छटपटा रहल है, अब की बाजू नहि बाजू छे नहि जानि। देखियौ मामा कतऽ गेल ही। कनि खैनी खा लै छी, तकर बाद कोनो काज होतै का। अरे तुली भी मामा तऽ खैनी लगा रहल है। मामा। हाय हाय, एतऽ सुटिया के तू कतऽ अबै छै? घटक उधर, घटक दे। कहलिया कि मामा कन बेची के बेची के? ओ बेची के लगल ले। मतलब नहीं बुझलियौ हम। हैं? नहीं बुझला? रे उधर जो ना, हम खैनी खा रहली, हम सीख जेबै तू से, तू सीख जेबै ई बात। कहलिया कनी बेची के खैनी लगा ले हमला ले। तोरा ले? हाँ। रे सरबा, मार में तेहन चमेटा के मुंह के फुला देबौ हम। हैं? हम ताहि दुआरे तोरा हम जे लग से हटा रहलियौ हन कि खैनी हम खा रहलियै, सीख जेबै ओना। बुझा। आ तू कहै छै हमरा लए लगा। मामा हो कनी खैनी दहाक, अपनो का कनी हमलो दहाक। मामा हो कनी खैनी दहाक, अपनो का कनी हमलो दहाक। रे तू कहबे तऽ हम तोरा हम जे है खैनी दिए वाला छियौ। आँय, ई सब लत नहीं लगाई, बहुत खराब चीज है खैनी, बुझलियै कि नहीं? अरे छौरा छे तू अभी अगत्ती, जान बचाई हा हे भगवती रे अखनो कनी। गे दाइ, गे दाइ, कैला छोरा चिचिया रहल छै आ हमर भाय कहै छै अगत्ती केकरा कहै छै? कनिया हम देखै छी, अहाँ सब छोड़ि दियौ, हम आबै छियै कऽ देबै। अच्छा, अहाँ ठीक बैठू छै, चैनसँ। हमहूँ अथी ना कनि हाथ पकड़त ना। ठीक छै, अहाँ बैठू, कुर्सी पर बैठू। नहि चलू ना, की भेलै? के की चिचिया जाने छै? गेलियै, देखियौ। मारबौ तेहन चमेटा के मुँहे फुला देबौ। बौआ। आँय? रे कथी जे छै से तू आबिते आबिते आ भगना लगन तू गसा लगली, की भेलौ? किया मारै छी जे तोरा? नहीं तऽ ई छड़ा तोर बेटा कहे कि मामा कनि खैनी दे ने, बुझी तऽ। नहीं नहीं नहीं, जूते जूते। वएह बात समझा जूते रहल कहो, छलियै। जूते कहो। जे खैनी खेनाइ बुरी बात है। रे बौआ, एते गो छोट हमरा बचा लिया मामी, बचा लिया, मैं मारत हमरा। माय मारत तऽ किया एहन काज करै छियै? किया ओतबेटा छी अहाँ आ खैनी पीनी खाइ छी? केला नीक लगै अहाँके? नशा पानी करै छी अहाँ ओतबेटा बच्चा भऽ कऽ? पढ़ऽ लिखऽ के उमर है अहाँके आ से सब छोड़ि कऽ अहाँ आ खैनी खाइ छी। जे सब कोन गलती स्कूल में एकरा माय के दीदी, है। बुआ कोन स्कूल में पढ़ै छथिन? वएह सीखे ने है तब ने हमरा से खैनी सरकारी मिलैए। स्कूल में पढ़बै छियै, हम की जाने गेलियै जे एहन बेखर बच्चा भऽ जेतै। हाँ हाँ, तऽ वएह सरकारी स्कूल में पढ़बै छथिन तऽ वएह के फल छै ई। सरकारी स्कूल में पढ़ाइ होइ है? बिहार के कोन सरकारी स्कूल में पढ़ाइ होइ है? बच्चा सब जाइ है हाजिरी बना कऽ आ भरि दिन खेत आर में गाछ आर में खेलैत रहै है, पढ़ाइ नहि होइ छै सरकारी स्कूल में। आब अगर बौआ बुझही के जे खैनी के आदत केना लगलै? आँय, घर से देखल के लगबत कि मामा दऽ ने कनि खै, हाँ। बुझी तऽ। रे हमरा बुझाइए तीन छौड़ा थप्पी के मारलियै साथे धाँइ धाँइ। स्कूल में ई खाइत हेतै खैनी आ हमरा नहि पता रहे आ से आइ पकड़ा गेलै। देख, आ, आ, मामा, मामा, मामी। दीदी छोड़ देथिन। मामी ओना कर कहलहुँ जे लुबुर लुबुर नहि करिहे से जाके शांत देखी तऽ। रहथिन, मारला से कुछ नहीं होते। ओहि के लेल संस्कार चाहिए। एकरा बुआ के नीक स्कूल में नाम लिखबथिन और नीक स्कूल में पढ़ेथिन तब जाके बुआ सुधरते। सरकारी स्कूल में पढ़ेला से कुछ नहीं होए वाला छै। कहावत में तो सुनने छी जे जेने संगत तेने रंगत। हाँ। ठीके ई कहै छी। गलत आदमी के संग देने तें दुआरे ई बिगड़ल नहीं अहाँ करै खैनी है। खाना सिखलिए कतऽ से? बुझलिए कि कतऽ से नहि? सिखलिए? स्कूल में चला जब खाई चले ओकले चाहते हम खाई देखली लगी। देखली देखली तू देखलखिन ना? जे जे छोड़ा करतै से से तू करबी रे। आँय, नीक संस्कार सिखबी से नहि। ए छना बच्चा के किया कान डांटै खोल के छथिन? सुन ले। दोबारा जे खैनी के जे बारे में ई बात जिक्र सुन लियो ई 400 तो फाड़ देबो का। हाँ, मैं मार, कतौ मार। बाप कतौ रहतौ, मार हम गोली। मार बैठबो हम। नहीं, हम नहीं के अहीं के भलाई के लेल कहै छी ना हम सब। आँय, एते छोट बच्चा छी अहाँ, मन दिल लगा के पढ़ू, पढ़ाई लिखाई पर ध्यान दू। ई सब गंदा आदत होइ छै। ठीक है आ मामी। ओहिसँ नुकसान अहीं के होत। ठीक है, अहाँ कहै जेबै आब हम नहि खेबै आइ छै। कान पकड़, कान पकड़, आइ कान दूसरा पकड़ नहि के उठ खेबही। बैठ करू कि आइ सब आइ के बाद नहि उठ खेबै। बैठ कर। कान पकड़ के उठ बैठ कऽ लै छी। आइ छै नहि हम खेबै कहीं। हाँ, मामा मामी के आगे में तू कहि रहल छै। कहियो जे अगर नाशा पानी कैलही तब देख लिहे। अहाँके तब कहियो नहि बजायब, बुझलियै? भऽ गेलै। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, ई बच्चा तऽ सुधरि गेलखिन, लेकिन अब बारी अहाँ सबके यऽ। छोट छोट बच्चा देखियौ सरकारी स्कूलमे पढ़ै ला जाइ है आ ओहि सरकारी स्कूलमे बच्चा सब पढ़ै नहि है, इएह सब चीज करैत रहै है। छोट छोट बच्चा सब कथी कथी सब लऽ लऽ कऽ गेल, खायत पियत आ ओहिमे बस हाजिरी बना लेलक आ गाछी वृक्षीमे घुमैत रहै है। संगहते सब लोक बिगड़ि जाइ छै, तेहने ई बिगड़ि गेल छलै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अगर बच्चाके सुधारैके यऽ, नीक संस्कार दैके यऽ तऽ ओकरा पर ध्यान दै लए पड़त। अहाँ सबके ध्यान दियौ अपना अपना बच्चा पर कि बच्चा कतऽ जाइए, की करैए, नहि करैए, पढ़ऽ भेजै छी तऽ पढ़ऽ लिखऽ जाइ है कि नहि जाइ है। अपनेसँ हर चीज पर ध्यान दै पड़त तब जाके बच्चाके नीक शिक्षा मिलत, नहि तऽ एहने बिगड़ि जायत जेना ई बुआ बिगड़ि गेल छलै हन। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़िके कहै छी। आओर एक बात आओर, बच्चाके सामने कखनो नशा पानी नहि करब, नहि तऽ बच्चा अहीं सबके देख देख कऽ से ओहो सहिए सीख कहै जेतै। छियै ये। हँ, हमहूँ एकरा सामने में जखन लगा रहलियै हन तऽ इएह देखा देखी ने सीख तऽ जाइ वएह छै। ने अहीं के ऐसे देख कऽ हमहूँ बाप के फेंक देख कऽ सिखतै ना। हमहूँ ताहि दुआरे हमहूँ बच्चा के फेंक देलियै। सामने में कखनो नाशा पानी नहि करब, नहि तऽ अहीं के देख देख कऽ बच्चा सीख जेतै आओर बाद में जाके भुगतान अहीं के उठबऽ पड़त।